भऽ गेलै एसी वाला। ई बजर खसा के कहलियै बजबै लए मिस्त्री के, से बजेबो नहि करतै। एते गर्मी लागै छै, बाप रे बाप। कथी कहि देखै छियै एकरा, कतऽ छै? ओते नहि कहबै, ओते नहि सुनेबै ने ओकरा। आइ गर्मी से मरै छै, जान तऽ गेल मिस्त्रियो के मुँह। केना रहतू भैया, जना तना ठेल ठेल के चले वाला। ई लड़की जे कए के लाबली, ओकर की समाचार छै? ई तऽ टनाटन छौ। मानऽ पड़तौ तहूँ, लेकिन बदलैते रहै छै। केना के तोर के 100 बदलै छै एगो, और मन कहै छै एकरा बदलै के। एगो कतबो लाबै छौ ने भैया, एकरा लाबलू तऽ उ फोन केलक आ ओकरा लाबलू तऽ उ फोन केलक। लेकिन हमर राशि देखी, भविष्य देखी, एकेटा मे जेना बेदम रहै छियौ। नहि तऽ छौ, भौजियो छौ। हँ, से छै, 100 सोनार के एक लोहार के। हँ। शुद्ध तोड़ी के तेल। फेर तू केना करै छी? आ हमरा लग तऽ 100 रंग के आबै छौ, जाइ छौ। तोरो लग कम नहि रहै छौ, एकदम ए वन ए वन सब तू आराम अखनियो बुझि एलै मिल कऽ। से कहै छी, भात तेरी अखनियो फोन लगा देबो। ए लड़की महक कहै छौ, साइर दए तोरा, तोरा साइर दए कहै छलै, बाप रे, बड़ी टॉप छै। हँ गो, ओहि सेटिंग मे तऽ में। पूरा नहि ओकरो छै। छोड़ि दै छियै हम, लड़कियो के छोड़ि दै छियै, सैरे मे उमझल रहै छियै हम। ए ओ तऽ अर्जुन कए दिना कहलकै भैया के रहती, कही ने ओकरा। से अहाँ ने मिलैए ने दै छै। देखी तऽ पहिला हमरा मन भरऽ ने दै, तोर आर के तऽ ऊपरे मे मन होइ छौ, लोकि ले बैठले बैठले अलवा खा ले। ए, तू खाइ। तोरो कोनो कमी छौ? बड़ा बड़ा नून छौ आ ककरो रोटियो पर नहि नून। देखी तऽ, ए टेंशन से दुबरा के संठी भए गेल। से तऽ संठी भइए गेलै आ पटुआ गोड़ै छै ने, सोनो छै, छील दै छै एकरा। आबै छै भौजी, आबै छै, बचाबै। ओतऽ बैठल छी यौ। 3 दिन से एसी खराब छै, से अहाँके था नहि यऽ? मिस्त्री कथी लए लाबै छै? गर्मी से तऽ मरै छियै हम। बाप रे, अहाँ अहिना दू गोड़ो रहै छै, कनि हिसाब से बोलू ने। कथी के दू गोरा? हम नहि चिन्है छियै, अहाँ चिन्है छियै ने? चट चट यहाँ के तर्के ऐसी बिगड़ैत रहैया। तऽ हैं, दिमाग यहाँ के काम नहि करैया। एसी में जाके हम घुसि रहै छियै? चुपू ने यार, कथी लए ओते अथी करै छियै तेरी माँ। तऽ भैया 3 दिन गो से कहि के हमर दिमाग खराब भऽ गेल, कते गर्मी लागै छै। नहि नहि भैया, तहूँ तऽ छी बकनैरे जकाँ रे, किए गप करै छी गो? जे भौजी के तारका आइसी कम से कम खराब भए गेलो तऽ ओकरा उघारि कऽ देखबही ने गो, कतऽ से छै ने मिस्त्रियो लाबे। अरे हम ही बाप, देखबो, चेक करबो हम एक बेर। हम तऽ ताहि दुआरे ऊपर मे आबि कऽ हवा लगबै छी। आ भौजी एहन सुकुमार छौ जे छहैरो मे ओकरा गुमार लगै छौ। आदमियो छै बड़ी डेंजर, एकरा साधारण पुरुष नहि बुझी तू। महिला छै तऽ पुरुष कतऽ भेलै लाबै छौ? साधारण महिला नहि बुझी। अहाँके बजलो नहि होइया? तोरो तऽ छौ ने, बुझली ने। हमरा गड़बड़े कुछो रहै नहि था छौ। बात करनाइ छोड़ू, पहिले मिस्त्री बजा के लाउ। 3 दिन से मरै छियै हम। अर्जुन। हँ। देखी ने, भौजी के तरका ऐसी बिगड़ि गेल छौ, हमरा बाबू टेंशन यौ होइ छै ओकरा बड़। सबके नहि कहियौ, अहाँ सब जाउ तऽ जाउ। चलि जा। हाँ, जाउ। देखी भैया, हम तऽ कनि जान कंट्रोल कए कऽ चल चल। छै अर्जुन, तऽ यहाँ चल। के ई सब की करैया? कथी ला रहतै से? दे भैया। अरे रहे, हम गप में रहे यहाँ तऽ असगर हमरा हमरा। भैये के देखा ने दियौ तरकारी ठीक कए दे। अहाँके 3 दिन से कहै छी, था नहि यऽ? अरे बाप रे बाप, सब केस उखड़ि गेलै, चारि पर गोटे गोटी सब केस उखड़ि हमरा गेलै। सेम था छै, पहिले अहाँ ऐसे बना कऽ दिअ है हमरा। तेरी 3 दिन बना भऽ कऽ। गेलै यऽ। आत्महत्या के अलावा एहिठिना से कूदे के जाब, हम खो ऐसी में सुतैत रहब यहाँ। तऽ अहाँ खुद रहबै तऽ गर्मी चलि जेतै। जाब ऐसी बना दै छै, 4 दिन पर एकर ऐसी बिगड़ै छै। हमर अहाँ 4 दिन। जाके पहिले ऐसे बनबाउ, जाउ, जल्दी जाउ। साला बोला जेठे मिस्त्री के। जेठे तते गोंज गाँज करै छै जे गोंजते गोंजते खराब कए के राखि दै छै। कते गर्मी छै से देखै छियै? गर्मी यहाँ टा के लगै छै कि संसार में सब के लगै छै? सवाल ये लाइन कटल छै हम ने। ओकरा सबके ठिक्का लऽ कऽ नहि बैठल छी। एसी छै ने अपना ओहि घरमे, एसी में तऽ बैठू बना ने कऽ लाउ। खुला एसी में। मिस्त्री यौ के ने। बोला के लाउ ने, अहाँ कथी लए लाबै छियै यौ? अहाँ जे कहै छलियै या तड़का वाला एसी, ओ दुनू लोग अहाँके जे साथ गेल छलै से कथी सोचैत से कहू तऽ, अहाँ कथी समझ कऽ कहै छलियै हमरा? केहन बात यहाँ करैत रहै छियै ये? अहाँ लग दिमाग हवा कि नहि? कथी कहै छलियै तखन? हमर दिमाग चले लग गेल छै, थोड़ी छै दिमाग, अहाँ रह देने छी दिमाग एकठिना। की कहलियै हम तऽ तड़का? अहाँके दिमाग हम खा लेने छी, घोटि रहने छी की? हम की कहलियै ओहि सब रो देख देख भाभी के कोन तड़का ऐसी कथी बिगड़ल सोचने छै। हेतै उ सब? तऽ तर में नहि जाइ छी या तऽ एना कहियो ना कि तड़का रूम के अथी खराब भऽ गेल छै, तऽ अहाँ कहै छियै तड़का तड़का करै छै, उ सब कथी सोचने हेतै? हे, अहाँ जकाँ ओते कंप्यूटर के दिमाग नहि चलै छै ओहि कथी सब छै? देखली ना कते छिहत्तरा सब छै अहाँके साथी सब। उपरका बात बुझैत रहै छै, तरका बात नहि बुझैत रहै छै ओ सब। यहाँ तऽ ओ अपने दिमाग लगबैत रहै छै जे कोन पॉइंट गलती हेतै, हम चढ़िए लेबै। हमरा नहि था, अहाँ जाके पहिले एसी बनवा, मिस्त्री के बोलाओ, हमरा नहि था ई सब। हौकू ने तब यहाँ अपनो हौकू ने लिअ, ठंडा नहि जल्दी हवा खाओ ने, इतना बाहर के हवा के हमरा कते नहि था। रूमे अहाँ के जाउ। आईसीए के हवा खाइत अहाँ रहब। जल्दी जाओ मिस्त्री के लऽ कऽ, हमरा कुछो नहीं था। अहाँ उठू जल्दी, हमरा सब सामने लऽ कऽ जाउ, उठू जल्दी, उठू। गरम छै। जल्दी जेबै उठू, रहू नहि हमरा ने। था, उठू जल्दी, उठू, कहै छी जल्दी उठू। खेलिए अखनी साँसोटा तऽ मारऽ दियौ एक रती। जल्दी घोड़े लऽ कऽ जकाँ हमर चढ़ल सोना रहै लऽ छै। कऽ आउ। कपार पर चढ़ल रहै छै। कमती में आदमी के जल्दी बुझियौ ने, खाना खेलकै 10 मिनट रेस्ट करतै, कनि आराम करऽ नहि ने खाइ दियौ। हमरा, जल्दी चलू। खाना खेना छै यार, बात बुझू ने। पहिले भगा कऽ लऽ कऽ आउ। खसेबै अहाँ हमरा, देखी तऽ खसि पड़तियै ने अखनी। हमरा नहि खाइ, अहाँ खसू चाहे जो मर्जी, आ जाउ। मोटगर छियै, साहस ये ए, अहाँके, जल्दी जाउ, ताकत कुछो ये। नहि सुनैके। यहाँ तऽ ठेल दै छै चल जल्दी। गदी तऽ बुझि पड़ै छै हवा में उड़ि गेलियै।